ऐसन मिलल हमर कनिया, बड़ा नीक बड़ा सुंदर हमर सजनिया। कते दूर जइबै? हैया चलू आबि गेल छी, आब कनिके दूर जेबै चलि एबै। अच्छा चल। बड़ा नीक बड़ा सुंदर हमर सजनिया, सावर गोर बारी हई दुल्हनिया, ओकर गोरे गोरे गाल चले नागिन जैसन चाल। आइयो हां घर में अहाँ के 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 छै? हां भौजी छै, भैया छै, पापा छै। चलो कहलो की बाप रे बाप, बड़ धूपो लागै आबि गेलै, कनी मुंह झाँपि लिअ। अच्छा ठीक छै। अब आबि दीदी दीदी सब देख की कहता है? घरे आबि गेलियै? हां आबि गेलियै, आबि गेलियै। चल चल। बाप रे, बड़ा नीक बड़ा सुंदर हमर सजनिया, सावर न गोर बारी हई दुल्हनिया। आराम से आब। चलू घर पर कोई कुछ कहत ना त बाजब नहि, हमहूँ अपने रहब। ठीक छै, बुझलियै ना? ठीक छै। अभी पर से नहीं बजबै ना? हां कुछ नहीं बात। आओ दीदी, दीदी गाय ले ललिया दीदी। के छै? हम छियौ। आबि गेलियै गोना करा के रे। हां लड़ी कनिया के खुश रह, खुश रहू, मांगे को खजूर रहू। चल आ ना आओ। चल। अरे बाबा ससुराल सारो को नहीं नहीं। हां कनी टा आलो अपन। मोटैली ओटैली के ओहि ना छी हमर। देखी बाप बदारी खुआबो नहीं करै छी, एकरा भर मुंह में दांत लौकै छी। आ के त बताउ दीदी। हां ठीक छै, सुन ना। हां राख दे बेगू, एकरा बुझा छी जे ई अपना ससुराल आयल रहै। भाई नहीं आना संगे काज रहल होतै, कोनो बात नहीं छै। चल चलू घर में चल, जो पैर हाथ धो गए। ठीक है, आबै छी। मुंह हाथ चलू आओ। अहाँ तऽ बैसू, हम्मे के रास्ता नहीं लगलै है दिशा। अब सास ननद हमर अइते विध व्यवहार करे लागी तब दिशा लाग गेलै कि माय ओ तरुआ बघरुआ जे खा लेले छलियै ना ओहे लगै थी कस के लाग गेलै। बाप रे बाप, कनी के माय बाप रे बाप, के माय बाथरूमो ताथरूमो न देखाई दै छै, कतऽ जाइए रे बाप। रे बाप, बाथरूम तऽ नहीं मिले लेकिन एगो डेकची मिललै, एही में न होतै तऽ पड़ि जाइ छियै। ओहो में गंदी लागल, एही में पड़ि जाइ छियै। की करै छी अहाँ? आ कुछो न करै छी। अहाँके तऽ घरमे रहके चाही ने। चलू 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 ने। अरे बाबा, आइए कथी गन्हाइ छै भनसा घर में? की पहले करियै? पहले लैट्रिन देखाइए ना। आइए कथी महकै छै एते? कहाँ किछो करै छलियै। रुकू एते हम देखै अच्छा, छी। ठीक है। मूस तूस मर गेल होतै ना। हाँ। बाप रे बाप, हे भगवान, हे भगवान के के आइए कहै छी कहलो नहीं चाहिए, चुप रहलो नहीं चाहिए। ई अखने हाँ अयली या कहीं देर आला नहीं भेला, एहन एहन करम करै छी। की करियै, रास्ता भर में नहीं मतलब दिशा लगलै। आ दिशे लागल अहाँके, कहै छी झाड़ा मैदान रोकऽ वाला चीज नहीं होइ छै, तऽ लोक कहै छी ना कि हमरा बाड़ी झाड़ी में लऽ चलू, हमरा शौचालय में लऽ चलू, तऽ हरिया बासन में हरै छी अहाँ। बाप रे, my जलतै तऽ हमर my दोसर के पुतोह के पंचायती करै छै। नहीं आ छलै। जानतै जे हमर पुतोह अपने हरिया में हगैया तऽ अहाँ कतऽ दोनी चल गेल छलियै, कोई छलै ना तऽ की करियै, जोर से हमरा लागल छलै। पंछुओ नहीं केले होबै, छिछड़िया काटने होबै तऽ की करी, पानियो नहीं छलै तऽ की करी, छिछड़िया काट लेलियै। बाप रे बाप, सरधुआ कतऽ गेलै हमर भाई रे साक्षी आ छ रे सुनू ना की भेलो हगले हगले गाड़ी तऽ नीचू हमर की भेलो दीदी की भेलो रे? रे सासु के सनेस ले ले रे करिया बा बाप रे बाप ई की कर देलियै ये हगनी मौगी हमरे बाप रे बाप ओइमे हग देलकौ हम अइलियै ओम्हर से गेलियै माय के खोजे एकरा कहल कोने से ई चूल्ही लग रहलो ए भाई दीदी ना रहती तऽ केकरा कहतियै हम आ दीदी जिंदगी भर एतऽ रहतौ हां हम तऽ गाँव में आयल छी हम चलि जाब 4 दिन बाद हमर साया आयत तऽ हम चलि जाब कुछो देखल नहि हम नहि रहबू तऽ लोक अंगने अंगने छले हगले हगले फिरबै तो गे हे, अहाँ ढलली छी के देखा पता नहीं छला ये अहाँ कहि नहीं सकै छलियै गाँव के आदमी के आवाज दीजिए आ एकरा बाप भाई के बाजो एहन हगनी मौगी के रखबे हम नहीं रखबै एकरा दीदी लगा जो फोन कर दी है दे नहि छु गलती भऽ गेलै दीदी हगले गाड़ी दे नहि छु सकाइ दै छी हमरा है तऽ हमर देखा छु छिया बाप रे बा जे हम सब सासुर गेली तऽ बाड़ी झाड़ी में जाए पड़े हमरा एक तऽ शौचालय बनल है घर के पाछू हैं बड गलती कऽ देलियै की होतै हमर बाप भाई के बोलैते तऽ शिकायत भऽ जेतै रे बाप शिकायत भऽ जेतै हँ बेर शिकायत नहि लगलौ हैं दीदी नहि नहि रे छौड़ा कथी करबही लोग सब सुन लेतै तऽ शिकायत करतै की करब कह एकरा हम की करिए की खा के आयल रहलियै एकरा से पूरा नाम हंसा देलखिन की करबही आब रे हमरा से गलती भऽ गेल। आधा घंटा एक घंटा नहीं है दीदी से हम मतलब दीदी से कहे हमरा दीदी नहीं नहीं मानै छथिन दीदी तऽ कम से हम कम नहीं हम तऽ हम नहीं मानबै। कुछ कहब अहाँके हमरा से गलती नहीं भऽ हमरा गेल से अहाँ दीदी से दीदी के दीदी के जे कहै से कहियो हम नहीं गलती कुछ भऽ कहब। गेल हमरा से ताई हम छी तऽ झाँप देब काल्हि खन चलि जायब परसू खन आ तब जे हगैत फिरबै तऽ के झाँपत दीदी सुनू ना अब एहन गलती ना करबै रे छोड़ा जो तू साफ कऽ के आ। नहीं हम नहीं करबो नहीं फेंक इएह दिन जोका फेंक बचल दो। छलौ आ मौगी के गोस्तर करऽ के जो ई मौगिए फेंक बाल दो, बच्चा हम के नहीं गोस्तर फेंकबो तऽ सब करै छै मौगी के घर तऽ धोके बाप रे बाप जो एकरा साफ सुथरा कऽ के फेंक अच्छा रह दियौ ने तनिका शाम होतै तऽ फेंक देबै तोरा एहि फेंक में की लागे हो चोरा के धऽ डर देबै लागे हो की लाज चोरा छै। चोरा के धऽ देली रात में फेंक देबै शाम होतै। भाई छी।